आ एहिठाम के किछु महिला सब पूजा एखने कऽ के एलखिन हेँ। अपनेके नाम की भेलै? रूपा शर्मा। रूपा शर्मा, अहाँ की की केलियै? पूजा केलियै, गाछीके पेड़ पौधाके पूजा केली, बार सावित्री माता केले छलथिन। हाँ, हाँ। ओहि हिसाब से हमसब भी केले रहली। जिनका बार सावित्री माता के जैसे कि हुनकर पति के दान केलखिन जीवन, वैसे हम सबके पति के दान करथिन, जीवन दान करथिन। जी, आ एक गोटेके आओर देखै छी, अपनेके की नाम भेलै? हमर नाम शशिकला झा। अच्छा शशिकला जी, अहाँके देखै छी आमके गाछ, एहिमे आमके की भेलै? आमके वट सावित्रीमे पूजा होइ छै जे अपनेके आम लऽ कऽ घूमै छै सोहागिन स्त्री बड़ पीपरके, वट सावित्रीके पूजा होइ छै। जेना सावित्रीके सतवानके लौटेलखिन ओनाही हमरो सबके सोहाग लौटैत रहै। अच्छा, आ एहिमे केकर केकर पूजा होइ छै? कहै छै सोमा धोबिन, सोमा धोबिनके, नाग नागिन, नाग नागिनके। हाँ, हाँ। आ ताहिके बाद अपनेके सावित्री करै छथिन उएह हुनकाके लेल, सत्यवान जीके लेल। हाँ, हाँ। तऽ हिनके पूजा होइ। अच्छा, अहाँ कते वर्ष से करैत हेबै ई पाबनि? तऽ हमर तऽ शादीके 30 सालसँ बेसिए हो गेलै अपनेके। अच्छा, 25 साल, 25 सालसँ बेसी, 26, 27। ई लगातार सब कोनो बेर छुटबो केलियै? छुटबो कऽ अच्छा अच्छा, छुटका वगैरह रहल तऽ? नहि नहि नहि, बाहर उहर रहली। अच्छा अच्छा। जी नहि, तऽ सब बेर अपन जल दैए के अथी केली जी। अच्छा, ई धागा से ओ अहूँ बान्हि लेली कि जी बाकी हम छै? बान्हि लेली, बान्हि लेली। हाँ। जी, बान्हि।